अगे ए आँय? ई की करै छी साग तोड़ै छियै साग तोड़ै छी हाँ। ए हमारा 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 की पंडीजी बोलू तोरा हम बटैया देने छियौ आ कि की बुझि लेलही जे बाबूजी के छौ जे सौंसे तोड़ने जाइ छा गै पंडीजी हाँ बाबूजी के नहि छियै हाँ अहाँके छी ना हाँ अरे अरे ये ना नहीं छू बुझली ना सुनू ना पंडीजी अगे हट के गप कर ना तू साग तोड़ै छी हाँ आ ओकरा नारबै रातिमे चिकन के निरबै हाँ हाँ आ अहाँके अपना हाथसँ हाँ नरम नरम हाथ से गरम गरम साग प्रेम से खिया हमरा तू प्रेम से खिएबे अगे ई बात तऽ तू हमरा कते दिन से कहै छै हैं? हाँ अगे एम्हर एम्हर हाँ बोलियो पंडित जी कान हमर खुगले ए एम्हर आ ना हाँ बोलो कहलियौ कि हाँ एना साग नहि तोड़ बुझलही हाँ तू साग तोड़ै छी ने तऽ जेना लगैया जे हमरा खोंटि रहल छै तू बाप रे बाप हाँ। पंडित जी हाँ अहाँ सौंसे लागले छियै हाँ केनहु ने फटलहुँ हन अहाँके आ तऽ साग खोटै छी ने ऐं एहिमे पूंजी हम लगेने छी ने गै आँय पंडित जी सुनू ना हाँ तऽ अहूँ कमाइ छी केकरा ले ई जे खेती केली हन से हमरे ले ने आँ तोरा लए केने छियौ तऽ अहाँके खेनार पिनार यऽ के अते महारा ना की बोलू ने हाँ अगे हाँ जते तोड़बाक छौ से तोड़ि ले हाँ हाँ लेकिन सागे टा खिएबही और किछु नहि पंडित जी हाँ पहिले तऽ तोड़ऽ दिअ हाँ तकर बाद अहाँ देखबै ने कथी कथी अहाँके हम खिबै छी से कथी कथी खिएबही लाल मटर हाँ हरियर मटर हाँ और ललका टमाटरो लाल मटर हाँ ई लाल मटर कथी होइ छै गै लाल मटर माने हाँ अपना आर के माने बतियाइ नहि छियै ओना कहि देबै लाल लाल गाल खिएबा तऽ लोक सुनि जेतै से बात बुढ़बा ई शॉर्टकट तालिका भेलै तो ले तो से ई लाल मटन क्या होता है ए पंडित जी हाँ। हमरा तऽ बुझाइया हम अंदर हाँ। पढ़ैत आब इंग्लिश बाजऽ लगलहुँ बहुत अच्छा हाँ लाल मटर ई भेलै शॉर्टकट तालिका अरे बाप रे बाप आ कौन है ये कौन है हाँ एना की हम छी पंडित जी बाप रे पंडित जी पंडित आपको जी क्या के हो गया कान से टूट गेलै हाँ पंडित जी उठिए तो पंडित जी उठिए ना उठिए तो पंडित जी। उठिए क्या ए उल्टा हो गया पंडित जी उठो ना उठो ना पंडित जी टूट गेलै पंडित जी के पंडित जी को क्या हो गया के छौरी तोरा सुझै नहि छौ एना के के पंडित जी के पटक देली अरे कैसे हुआ ओ पंडित जी हाँ। चक्कर आबि गेल रहे आँय? चक्कर आबि गेल रहे हम जे एते जोर से किस केलहुँ ने अहाँके हाँ। से अहाँ बेखबर भऽ गेलियै। दस मोला रे पियो ई कोन है? पंडित जी ई के छै ओ पंडित जी हमर बहिन छै अहाँ ले हाँ। स्पेशली ओकरा मंगेलियै हन ओ केला से पढ़ि के एलै हन केला सँ हाँ अरे भाई न हमर बाप सुनने छलै न दादा सुनने छलै ई केला कतऽ छै गै बे ओतऽ नहि छै ऐं? ओ पंडित जी केरल से केला से नहीं ओ। केरल से हाँ, केरल से? पढ़ाबै छै पंडित जी बाप रे बा एकटा दुबर पातर एकटा मोट सोट पंडित जी हाँ। अरे तू सुन इधर आइए ना नहीं नहीं हमको पंडित जी। करंट लगता है अरे सुन, आ, इधर आइए ना हाँ की कहे कि हाँ जे बताइए ना हमर बियाह कब होगा आ, आ पंडित जी बताई ना बियाह कब होई आ, अच्छा हाँ होगा होगा हाँ भऽ जेतै बियाह भऽ जेतै भऽ जेतै। हाँ हमरा जा दे देखो पंडित जी गाली मत दो आ, नहीं नहीं गारि नहीं दै छियौ गै अरे बाप रे बाप पंडित जी हाँ अहाँके हमरा देख कऽ हाँ। बीपी हाई होइ छलै हाँ। तें ओकरा बोलेलियै हाँ। जे बराबर हमरा पंडित जी के तबियत खराब होइ छै गाय तू लौ कऽ दे चलो ना पंडित जी अब जाओ आपका पंडित है ना आपको मुंह हाथ घुगनी कर देगा जाओ जाए हाँ पंडित जी सुनू ना हाँ। सब साग उखाड़ो हाँ उखाड़ लो लेकिन रात में हाँ बना के बढ़िया से खिलाना हाँ समझी ना पंडित हाँ, जी पंडित मेरा जीजा मर गया है जो तुमको खिलाएगा रे सारा जुआ है सुन ना उ खीबै ला साग मंगलक जाते कह रहा हैं, रात में खिलाने के हाँ। लिए बना के रखना हाँ भुसकार में और जितना उखाड़ना है उखाड़ लो अब पंडित जी हाँ। वो पछत वाला भुसकार में भुसकार में हाँ अच्छा पंडित जी बना के आ जाना पंडित जी भुसकार में भुसकार घर में वो पछौरा में हाँ तुम्हारी बहन नहीं ना रहतो ए पंडित जी सुनू ना हाँ वो अपना सब में नहीं कहावत कहै छै आगाक मौगी गेल पछुआर हाँ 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 अच्छा हम चलि एबै मुतैयो लाथे पाछू की चल भी ना हाँ तऽ भुसकार में आ साग लेने अभी है सागो लऽ के आम अहाँ फहर फहर करबै तऽ भूसा ओए पंडित कितना बार प्रणाम की है कि दक्षिणा मांगने के लिए सवार हो तुम नहीं नहीं जाइ छी, जाइ छी। पंडित जी, हाँ, बाय बाय। बाय बाय। जाओ। आ, टाटा। हाँ, रतका याद रखम पंडित जी। हाँ। सुन ना। पंडित जी जा, चला गया। हाँ चल। दीदी चलो ना, हमको हमको बाजार जाना है। सुन ना। हाँ। तनी साग उखाड़बे, रुक ने। ना तू लेके आ, हम जाता है। जा छी। हाँ। सुन ना, सरिया के जई है। हाँ। एक गांव के छौरा सब सनकल रहे छे। छौरा सब? हाँ। छौरा सब के मुंह हाथ घुघनी कर देगा, हमको टोकेगा। गे सुन ना। हाँ। एक गांव घर में ना देखी छी हमर पूरा झांपल छे, झांप के चले छे, आ तू छी जे ई आधा उघार के चले छी ने, छौरा सब ओना पागल भ जेते। ऐसे छोट लाया है से पहिर के कल मार्केट जाएगा। जल्दी चलो ना। ये छौरी तू मार करबेबी गांव में। रे हम पहिनता था वहाँ, चलो ना। चल साग लेके आ। साग लको। हाँ चल, चलो हमको पहुँचा दो तब लेके आना। चल तोरा पहुँचाइए के आ।